अहाँ टीवी देख रहल छियै। आश्चर्य अहूँके। लेकिन 3 दिनसँ अहाँके हम कहि रहल छी जे घरमे तीमन तरकारी सधि गेल छै, से अहाँके सुनाई नहि दैया ने। झूठे के ई आईपीएल एगो खोलि कऽ बैस जाइ छी। किछु बुझै तुझै तऽ छियै नहि, अनेरो बैस कऽ देख रहल छी। आईपीएल हम नहि बुझै छियै तऽ बुझैए के कोशिश कऽ रहल छियै, तऽ बीचमे अहाँ तीमन तरकारी घुसा रहलियै। ई कोनो बा? अखन देशमे चुनाव चलि रहल छै, आईपीएल चलि रहल छै, आओर हम जाउ तीमन तरकारी लाबै लए? हँ, सबटा चुनाव के जिम्मा तऽ सरकार अहीं के माथ पर धऽ देने है ने, जे सब बहुत टेंशन है अहाँके दिमाग में। एहिमे अहाँ जे छै से एकदम तीमन तरकारी लेबऽ लए केना निकलबै घरसँ? अरे भाई, देश में अखन चुनाव चलि रहल छै, चुनाव के माहौल छै। बाहर में एते दंगा तंगा कखनो भड़कि सकैए, गोली चलि सकैए। एहिमे हम अस्थिर से घर में बैसल छी, सुरक्षित छी, ढंग से कोनो व्यवस्था बात नहि छै। ओहिमे हम तरकारी लाबऽ जाउ? कोन 2-4 दिन के यह बात छै, भऽ गेलै। ओकर बाद सरकार नया बनतै, ओहिमे अपन लेब अपन जे तरकारी तीमन लैके हुए। इलेक्शन के बादे आब कोनो काज हैत, से बुझू आब। हँ, किया नहि? नया सरकार एतै तऽ सबसँ पहिने अहीँके घरके तरकारी फ्री करत। बाजि तऽ तहिना रहल छी अहाँ ने। इलेक्शन छै तऽ आदमी जे छै से तरकारी तीमन नहि अनतै, खेतै पीतै नहि, छुच्छे दालि चाउर फकतै। चुपचाप झोरा लिअ, तरकारी आने जाउ। इएह अछि अहाँ सबके। चैनसँ कखनो टीवी देखै लए बैसब, खाली टीवी के हम ईएमआई भरैत रहू, लेकिन हम देखू कखनो नहि। इएह अछि। की की लैके यऽ तरकारी? हम लम्बा लिस्ट बताउ, बिना लिस्ट के हम जे छै से निकलब नहि। कॉपी कलम कहाँ गेल? कॉपी कलम लऽ कऽ बैसू आ की सब लैके यऽ से एक एकटा सामान बताबू। की लैके यऽ, कते लैके यऽ? आश्चर्य यऽ, की आने के छै, नहि आने के पूछि रहल छियै। एहि मास में की एतै? वएह आलू परोड़ सएह सब अबै छै कि एहिमे झूठे के माँ के कहू की जे की एतै? नहि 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 नहि, ओ सब नहि, ओ आलू पर ओना नहि। हमरा प्रॉपर हमरा लिस्ट बताउ। कॉपी कलम लाउ। कॉपी कलम कहाँ गेल? हाँ, चलू, ई कॉपी पर में ई लिस्ट में बताउ। आब एक नंबर में की कोन तरकारी अछि से बताउ पहिले। पहिला में की लेबै? लिखियो, परोड़ लेबै। परोड़? आओर की? अहाँ बैसू पहिले एतऽ आबि कऽ। अहाँ एतऽ आबि कऽ बैसू। नहि नहि नहि, अहाँ पहिले एतऽ बैसू आबि कऽ। हाँ। कहू। की की छै परोड़? की हर बात में परोड़? हाँ, हमरा एकटा बात कहू, एकोटा मनुख वाला गुण छै ई परोड़ में? आवारा सब्जी बनि कऽ जे छै से घूमैत रहैया सब ठाम, जहाँ तहाँ परोड़। एको रत्ती जे छै से लक्षण एकर छै आदमी वाला? परोड़ में तऽ परोड़ वाला ने लक्षण रहतै कि मनुख वाला लक्षण रहतै? मनुख कहूँ परोड़ खाए? कि परोड़ खाय से बढ़िया हम जल परोड़ नहि खा लेब? माछ ताछ के तऽ कखनो चर्चे नहि होइ छै, परोड़ आनि लिअ। हमर परोड़ हम नहि रहत एहिमे, दोसर कोनो बताउ। इएह सब अहाँ संगे भऽ जाइए, किछो अहाँके आने ला कहि दियै रुकू कि माथा फोन छै, अस्थिर रहू। हाँ हाँ, अच्छा, मैथिली साहित्यिक बैसार के आयोजन भेलै आइ। अच्छा जी, बहुत नीक आयोजन। ठीक छै ने, तऽ सुनू ने, तऽ हम उम्हरे जे छै से कनि तीमन तरकारी लै लए निकलै छी, तऽ 5 मिनट अहूँ सब लग हम बैस लेब। हम हैया लगले पहुँचलहुँ हम। अच्छा अच्छा, हाँ जरूर। हाँ, रचना हम 2-3 टा केने छियै। रचना हम समसामयिक रचना छै, ओएह पर मे हम ओहो कहि देबै कनि। ठीक छै, हम आबै छी लगले। तऽ चलू, लाउ लाउ, ई झोरा लाउ, हम जाइ छी, आनिए दै छी अहाँके। जे हमरा मोन ठीक लागत, हम से सब लऽ लेब। लाउ झोरा। लाउ, दिअ। हमरा मूर्ख बुझने छी ने? आब अहाँके कतहु जाके कोनो काज नहि अइ। झूठेके जे छै से तरकारी लेबऽके नाम पर जे घरसँ निकलि कऽ अहाँ ओतऽ साहित्यिक बैसारमे जे बैसऽवला छी, सब अहाँके नाटक हम बुझि रहल छी। झूठ फूसके जे छै से ओतऽ रचना रचनावल करैत रहब अहाँ। कोनो तरकारी नहि आनऽ के छै, हम अपन व्यवस्था अपने कऽ लेब। हम देख लेबै केना आनऽके छै तरकारी। अरे, ककरा अहाँ बजा लेलियै? कोन बच्चा हेतै तीमन तरकारी लऽ कऽ आबि गेलै? हम तऽ जाए रहल छलहुँ ने, तहन से मांगि रहल छी, झोरा दऽ नहि रहल छी। बच्चा छै आ ककरा से की मंगेबै? मार्केट में सब्जी वाला ऑनलाइन एप्लीकेशन लॉन्च भऽ गेल छै हमरा एहन महिला लए, जकरा लागै छै अहाँ सबके जे लागैया ने जे अहाँ सब बिना हमर सबके काज नहि ससरै छै, तकरा लए एप्लीकेशन लॉन्च भेलैया। आओर अहूँ सब सुनि लिअ, घर बैसल ई ऐपके डाउनलोड करू आ बैसल बैसल तरकारी मंगाउ। झूठेके हिनकर सबके फिराकमे नहि पड़ू, ई सब एहिना बौआबैत रहत। आ एते दिनसँ हमर कोनो मोजर नहि। हम जे एते दिनमे घरमे एते सर्विस कऽ कऽ घरके सेवा कऽ रहल छी, अहाँके कऽ रहल छी, तऽ आइ ओ एप्लीकेशन आबि गेलै तऽ अहाँ जे छै से बड़का हमरासँ अहाँ की लेब? हँ, कऽ रहल छलियै ने, तऽ बैस कऽ आईपीएल देख रहल छलहुँ हेँ। बड़का सर्विस कऽ रहल छलहुँ हेँ अहाँ। सर्विस ई होइ छै? देखियौ केना सर्विस प्रोवाइड केलकैए से देखियौ। 2 मिनटमे जे छै से लऽ कऽ एलैए। झूठेके हमरा गोल गोल घुमाउ नहि। बहुत देरसँ ई एतेक टाके बच्चा ठाढ़ छै, ओकरा भारी लागि रहल छै तरकारी। पेमेंट करियौ। लिअ भऽ गेल पेमेंट, जाउ।